प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी विवाह पंचमी महोत्सव के पांचम दिन आ राम जानकी के मटकोर मनाओल गेल संबंधी समाचार सँ। सप्ताहव्यापी विवाह पंचमी महोत्सव के पांचम दिन आइ राम आ जानकी के मटकोर मनाओल गेल। जनकपुर के धार्मिक तथा ऐतिहासिक गंगा सागर में पहुंच कऽ आइ बेरिया मिथिला के परंपरा अनुसार राम आ जानकी के मटकोर कयल गेलनि। आइ मटकोर सम्पन्न भेल अछि तऽ काल्हि शनि दिन जनकपुर में भगवान राम आ जानकी के डोला फेर कऽ कऽ स्वयंवर आ विवाह काज हैत। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी के पहिल दिन नगर दर्शन, दोसर दिन फुलबाड़ी लीला, तेसर दिन धनुष यज्ञ, चारिम दिन तिलकोत्सव सम्पन्न भऽ चुकल अछि। काल्हि विवाह आ रवि दिन राम कलेवा कऽ कऽ विवाह पंचमी महोत्सव विधिवत सम्पन्न हैत। जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास जानकारी देने छथि। मुख्यमंत्री लाल बाबू राउत विवाह पंचमी महोत्सव के अवसर में संपूर्ण हिंदू धर्मावलंबी सब प्रति शुभकामना व्यक्त केने छथि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के सचिवालय द्वारा आइ जारी कयल गेल संदेश में त्रेतायुग में माता सीता आ भगवान राम के विवाह भेल स्मरण में प्रत्येक वर्ष मनाओल जा रहल विवाह पंचमी महोत्सव के अवसर में संपूर्ण हिंदू धर्मावलंबी तथा महोत्सव में सहभागी होबऽ जनकपुर आयल श्रद्धालु भक्तजन सब प्रति शुभकामना व्यक्त कयल गेल उल्लेख अछि। मुख्यमंत्री राउत कोरोना महामारी के जोखिम एखनो कायमे रहला सँ स्वास्थ्य सतर्कता अपना कऽ पाबनि मनाबऽ आग्रह समेत केने छनि। राम जानकी विवाह पंचमी धार्मिक एवं सांस्कृतिक विधि पूर्वक शनि दिन जनकपुर धाम में उल्लासमय वातावरण में मनाओल जायत। चीनी उद्योगी के पकड़ हेतु प्रहरी सर्च ऑपरेशन चलौलाक बाद रौतहट के गरुड़ा स्थित श्रीराम शुगर मिल्स के संचालक 35 करोड़ जमा केने छथि। उद्योगी मिल्स के खाता में 35 करोड़ रुपया जमा केने रौतहट के प्रमुख जिलाधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देलनि। प्रजिया यादव के अनुसार खाता में जमा भेल रकम शुक्रे दिन से उखु किसान के वितरण कयल जा रहल अछि। ओहि किसानक बक्यौता नहि तिरलाक बाद सरकार चीनी उद्योगी सबके पकड़ निर्देशन देने छल। सरकारी निर्णय बाद प्रहरी ओहन उद्योगी विरुद्ध व्यापक सर्च ऑपरेशन चलौने अछि। श्रीराम शुगर मिल्स के संचालक विशाल अग्रवाल सहित 3 गोटे विरुद्ध जिला अदालत रौतहट सँ पकड़ाव अनुमति जारी कयल गेल अछि। ठगी मुद्दा में विशाल, दोसर संचालक हितेश गोलछा आ मिल्स के कार्यकारी निर्देशक पद्मकांत झा विरुद्ध पकड़ाव पूंजी जारी भेल रौतहट के एसपी सिद्धि विक्रम शाह जानकारी देने छनि। प्रदेश 2 में तस्कर संग सेटिंग केने 62 गोटे सादा पोशाक में रहल घुमुआ प्रहरी कार्यवाही में पड़ल अछि। प्रदेश के 8टा जिला में खास कऽ कऽ भारतीय नाका में निगरानी तथा तस्करी नियंत्रण के निम्ति खटाओल गेल ओ प्रहरी तस्कर संग मिलीमतो कऽ कऽ आचरण विरुद्ध के काज केलाक बाद ओकरा सबके कार्यवाही कयल गेल सशस्त्र प्रहरी के प्रदेश कार्यालय जनौने अछि। ओ घुमुआ प्रहरी भारतीय सीमा नाका सँ तस्कर सब संग मिलीमतो केने सूचना के आधार में ओकरा सबके कार्यवाही स्वरूप प्रदेश प्रहरी कार्यालय में तानल गेल डीआईजी गौतम के कहब छनि। हम प्रमुख भऽ कऽ एलाक बाद ओकर सभक तस्कर संग के मिलीमतो भेल कहि उजुरी एला सँ कार्यवाही स्वरूप ओकरा सबके प्रदेश में अनलहुँ। प्रमुख गौतम कहलनि ओ सब अपन संगठन के आचरण विरुद्ध काज केने देखल गेल अछि। प्रदेश में तनायल घुमुआ सब विगत 7 वर्ष सँ सादा पोशाक में काज करैत आयल आ संगठन में होबय पड़बाक शारीरिक तंदुरुस्ती लगायत के सशस्त्र प्रहरी के आचरण समेत बिसरेला सँ अखन ओकरा सबके वाहिनी में रिफ्रेश तालीम दऽ रहल अछि। ओकरा सबके ई तालीम बाद शारीरिक तालीम दऽ कऽ सशस्त्र के अन्य पोशाक सहित के अन्य ड्यूटी में खटाओल जायत प्रदेश सशस्त्र पुलिस जनौने अछि। गृहमंत्री रामबहादुर थापा विप्लव समूह के गजेंद्र पुन के इलाज के क्रम में मृत्यु भेल बतौलनि। सिंहदरबार में शुक्र दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था समिति में सांसद सब मैगदी के प्रहरी हिरासत में रहल पुन के मृत्यु के विषय में प्रश्न रखलाक बाद गृहमंत्री थापा कारागार से इलाजक लेल पश्चिमांचल क्षेत्रीय अस्पताल में अनितकाल मृत्यु भेल बतौलनि। अभद्र व्यवहार के मुद्दा में पूर्व पक्ष में रहल पुन अगहन 24 गते आकस्मिक रूप में बीमार पड़ल आ इलाज के लेल कास्की आनल गेल जानकारी प्राप्त भेल ओ जानकारी देलथि। गृहमंत्री थापा इलाज के लेल सहज बनाबऽ सेहो कास्की कारागार में स्थानांतरण करबाक लेल प्रक्रिया सेहो शुरू कयल गेलाक बादो ओहिसँ पहिने ही अगहन 29 गते मृत्यु भेल बतौलनि। ओ एहि विषय में छानबीन करबाक प्रतिबद्धता सेहो जनौने छथि। क्षेत्रीय अस्पतालमा उपचारका लागि त्यही दिन नै यहाँ ल्याइएको भन्ने छ र यहाँ उहाँलाई चाहिँ यो अस्पतालमा कास्कीमा ल्याइसकेपछि उपचारको लागि अलिकता त्यो सुगम होस् भन्ने हिसाब किताबले उहाँलाई त्यहाँ चाहिँ स्थानान्तर गर्नको निम्ति त्यहाँ प्रक्रिया चाहिँ सुरु गरिएको भन्ने छ। त्यसको लागि रासन, औषधि उपचार आदिका सबै कागजपत्रहरू चाहिँ अब कास्की कारागारमा पठाइएको थियो। तर अब दुर्भाग्यवश उहाँलाई चाहिँ बचाउन सकिएन र उहाँको 29 गते चाहिँ बैसार से पुन के मृत्यु के कारण छानबीन कर गृह मंत्रालय के निर्देशन देल गेल अछि। तहिना मृतक के परिवार के आवश्यक राहत के व्यवस्था कर सेहो निर्देशन देल गेल समिति सभापति शशि श्रेष्ठ जानकारी देने छनि। बाहिर चाहिँ जब प्रश्न उठिसक्यो, जनताको लेभलबाट चाहिँ प्रश्न उठेको छ, परिवारले चाहिँ प्रश्न उठाएर लासलाई चाहिँ नबुझेको स्थिति छ भन्ने कुराहरू आइसकेको अवस्थामा अब उनीहरूलाई यो चाहिँ सब जिम्मेवारी दिने कुराहरूमा पनि संयोजन गर्नुपर्ने कुराहरू होला। र अर्को कुरो भनेको यदि कहीँ कतै राम्रोसँग गरेको भए सरकार र सम्बन्धित निकाय सबै धन्यवादको पात्र नै होला, हैन? यदि कहीँ कतै कमी कमजोरी भएको भएदेखि त्यो छानबिन गरेर दोषी उप चाहिँ, त्यही भनेको दोषी उप चाहिँ कारबाही हुनु पर्यो। बैसार में समिति सदस्य सब पुन के मृत्यु शंकास्पद भेल कहैत छानबीन कर पड़बाक बतौने छल। संगे ओ सब परिवार के उचित राहत देबऽ लेल सेहो मांग केने छल। मृतक पुन विप्लव नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी मैगदी के जिला जन सरकार प्रमुख छलथि। नेपाल में शुक्र दिन थप 782 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,52,474 पहुंचल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। तहिना कोरोना के कारण थप 16 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में कोरोना संक्रमण से हाल धरि 1765 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना थप 1029 गोटे कोरोना मुक्त भेल छथि त हाल धरि 2,41,392 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल नेपाल में 9,317 गोटे आइसोलेशन में रहल अछि त 427 गोटे क्वारेंटाइन में। नेपाल में हाल धरि 18,61,430 टा पीसीआर कयल गेल अछि। राजविराज स्थित 2 माइक्रो बुकिंग काउंटर में बीतल राति एक समूह तोड़फोड़ केलक अछि। तोड़फोड़ से 2 लाख से बेसी के क्षति भेल अछि। राजविराज नगरपालिका 4 स्थित छिन्नमस्ता यातायात प्रणाली तथा वार्ड नंबर 7 स्थित Rajbiraj travels agency micro bus booking counter में बृहस्पति दिन राति 9 बजे दिस तोड़फोड़ भेल। काउंटर बंद क क घर गेल समय 5-6 गोटे एक समूह तोड़फोड़ करऽ के संगे कोठली भाड़ा के लेल दराज में राखल गेल 80 नगद समेत लूटि क लऽ गेल छिन्नमस्ता यातायात प्रणाली के इंचार्ज वीरेंद्र शाह बतौलनि। तोड़फोड़ से टेबल, कुर्सी, टेलीविजन, दराज लगायत क क 1.5 लाख बराबर के क्षति भेल बतौलनि। ओहे समूह राजविराज ट्रेवल्स एजेंसी के माइक्रो बस बुकिंग काउंटर में समेत तोड़फोड़ क क 50,000 बराबर के क्षति पहुंचौने एजेंसी के प्रमुख वीरेंद्र वर्मा बतौलनि। तोड़फोड़ में संलग्न सबके पहचान भ चुकल कहैत दुनू बुकिंग काउंटर के संचालक 4 गोटे विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय में किटानी जाहिरी दैत दोषी ऊपर कार्रवाई आ उचित क्षतिपूर्ति के मांग केने छनि। प्रहरी घटना में संलग्न रहल आरोप में 3 गोटे के पकड़ क अनुसंधान आगू बढ़ौने जनौने अछि। डीएसपी भुवनेश्वर शाह कहलनि, घटना बारे आवश्यक अनुसंधान शुरू केने छी, दोषी के कार्रवाई हैत। ग्लोबल बहुमुखी सहकारी संस्था लिमिटेड राजविराज 21 वर्ष में प्रवेश केने अछि। संस्था शुक्रदिन 20म वार्षिक साधारण सभा एक भव्य कार्यक्रम क संपन्न केलक। ओहि अवसर में अध्यक्ष सुखराम यादव संस्था में उत्कृष्ट काज केनिहार कर्मचारी सँ स्वयं सेवक धरि के कदर पत्र सँ सम्मान केलथि। साधारण सभा में अध्यक्ष यादव द्वारा प्रस्तुत वार्षिक प्रतिवेदन अनुसार संस्था आर्थिक वर्ष 2076-77 में 27,86,12,900 रुपया निक्षेप संकलन तथा 26,56,53,364 रुपया निक्षेप फिर्ता क 15,17,85,654 रुपया ऋण लगानी कर सकल अछि। एहि अवधि में संस्था 43,73,66,513 रुपया के कारोबार क 1,53,200 रुपया खुद मुनाफा कर सफल भेल अछि। 2075 साल पुस 2 गते से गरीब निवारण, महिला स्वरोजगार अनुसंधान आ विकास, बचत तथा ऋण लगायत के विभिन्न कार्यक्रम लऽ क संचालन में आयल ओ संस्था हाल जिला के सब 18 टा स्थानीय तह में सेवा विस्तार क चुकल अछि। एहि संस्था में 20,356 महिला तथा 6,040 पुरुष क कुल 26,396 सदस्य हाल आवत छथि। कार्यक्रम में लेखा संयोजक उमेश प्रसाद यादव, लेखा प्रतिवेदन तथा लघु वित्त प्रमुख पंकज पोखरेल भावी नीति तथा कार्यक्रम बारे जानकारी करौने छलथि। कार्यक्रम के प्रमुख अतिथि राष्ट्र सहकारी बैंक राजविराज के संचालक विश्वनाथ मंडल लंबा समय से शिक्षा, स्वास्थ्य, स्वरोजगार, गरीबी निवारण आ आय आर्जन के क्षेत्र में काज करैत आयल संस्था भावी दिन में सेहो आरो प्रभावकारी ढंग से अपन कार्यक्रम सब आगू बढ़ाव सको कई कामना सहित शुभकामना देने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।